यार यार फुआ सब के नहीं बता कह दै छी हम सब चलि जाय के बचा लेली। साधुआ सब हन्ने गेल, टाटी वाला सब खा लै छला, ढोआ धोआ में आइ काल्हि आइ काल्हि करै छला। अरे वाह। हाँ। अपना सब ई सब कहियो नहीं अबै छलै। अहाँ अपना सब तऽ सब दिन के गहिकी छै, अपना सब केना मारि कऽ भगेल? उहे तऽ आइ होटल में लड़की चलि एल या तऽ अपना सबके मारि खेलको ना। ओहि होटल वाला के छोड़बे नहीं, एहि मंगी हवा के ना हम बदला जरूर लेबै, तू टेंशन नहीं ले। अच्छा। चल। ठीक है, चल। यारो आनि दिया कथी ले? लेबे तू सब कुछ आरो। अच्छा, नहीं ले तऽ हिसाब भऽ गेलै, यहाँ के हिसाब लगले कऽ दै छी, रुकि जा। 1750 के भेलै, जल्दी से बिल चुकता कर। मेला के मजा आबि आयल। नाश्ता दाता। होते होते बैठू ना। ए, तू सब कुछ हम जतने कहै छी ततने कर। बहुत तैयार जे कभी शेयर करबै। हे, एनी आबा ता। कथी भेल? आइ हो। हाँ। तू होटल में छोरी बोगी के बैठा के तू दारू पीबै छ? नहीं नहीं, ई अपने अलै तऽ पी गेलै। त अपने तो तू दारू पिए भा। तऽ सबटा से कथी करै छ? कथी करै छियै? पुलिस के फोन करै छियै। कते का दारू पी लगा? 1750। 1750। अभी तक तोरा सब ई होटल होटल सब बंद भ जेतौ। है, केहन बात बजै छ? अपने हमरा हम बजा के थोड़बे। त फोन लगबै छियै ना, आउ त ना। फोन करै लगै छै? गोर लगै छै, ये माफ कर, ये दिन से यो के तऽ भगा दे गोर। त अभी तक भगाबै ने त हम फोन करै छियै। जाते तो भग जाते। हे, भाग भाग। भग जाते, भग जाते, जल्दी से जल्दी से भग जाते। जल्दी जल्दी भगा दे ना। पैसा। पैसा ला ना। हे, पैसा कल फोन करिए। एक पाली नंबर टिपे तो अपने चले देखो। 1750 के रहिया गोर। कथी 1750? आई पहले दुकान पूरा बंद थे के नहीं सोचाएगा। हे, सब कहीं के भगा देलियै, दूगो के एकरा सबके खेत देलियै। दिमाग में है पर की? हाय। हाय, त कैला वो छोरी खोई के बैठा के दारू पीबे छ? हम जानि कऽ थोड़बे कहलियै, या वाला अपने मोने यऽ। आगर जे कहू जब हमरा साथ आब पुलिसे जे रही त त त चुइर दै त। नहीं नहीं, बाप रे बाप, गोर लगै छी। हे छोटे सरकार, अहीं छलियै जे हमर इज्जत बचा लेलियै, नहि तऽ अखनी हम जेल में रहितियै एना कऽ कऽ। हाँ, त आइ दिन से एहन काम नहीं करिय। नहि करबै, नहि करबै। याद रख लिय। तऽ तोँ नहि खेबह? चलि गेलियै। भगवान कतऽसँ हमरा छोटे छिनके भगवान रूपमे पठा देल आदमीके जे जान बचि गेल, नहि तऽ ओतेक हमरा चूना लागि जेतै, मुँह तऽ चुरि चुरि कऽ मारितै। बचि गेली, बचि गेली। कते मजा अइलियै नहीं? जीजा के दिमाग कते तेज है, देखी ना केना चूना लगा देलके होटल वाला के। खाइयो ले ले। हाँ, आ पैसो नहीं तीरा पड़लो नहीं। एकटा बात दीदी। रुका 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 रुका। वाउ न जीजा। हाँ। कते से लबी छै एहन दिमाग आय? आइयो एतने टा छै, एते नीक नीक दिमाग कतऽ से अभी अहाँके? देखलियै, खाइयो लेलियै, एको रुपया लगलै? आ जीजा हौ, एकटा बात लेकिन मानऽ पड़तो। हाँ। अते टेस्टी रोस्ट छलो से बाते छोड़ि दो। हमरा पता चले ओहि ओहि होटल में एकदम टेस्टी रोस्ट बना के दे, ताहि दुआरे तो तोरा सबके लगाल छलियै। ए, ये के मतलब ई कोढ़िबा इएह लबैत होतै खाय दारू पियला? दारू कहाँ पियै छी, खाइ ला चलि अबै छियै कहियो। हे, जे कहियो, लेकिन मन करिया ओही चाटि लेती। से तऽ पेट भरि के फ्रीए में खैलियै। हे जीजा हे। हाँ। तोरा पर जते पिताइल छलियो ना से सबके पित बिसरि गेलियै, फ्री के खैलियै तऽ। अच्छा ठीक है, आप जहिया जहिया पीते हो ने तिया तिया होटले से मंगा देब। ये होटल से मंगाई? हाँ, ते। हे, आब तू सब अइहे ने तऽ उएह होटल में जायब खाली खाय। ओहि होटल के सब पिला जेबै। जीजा से मेला जमा देलो। हाँ। यही यही सब गेल छलियै ओहि होटल में खाय लागी? हाँ, हम सब गेल छलियै। माय गे, ओहि का नाश्ता सब केहन लगल गा? गई माय गे, बाते छोड़ि दियौ, अते टेस्टी रहै। हे, हमरा होटल है, सब दिन आया अहाँ सब खाय लागी होतै। हाँ, होतै। होटल चल आया नहि तऽ चलि आयब। कते तारीफ होइए हमरा होटल के, सब दिना जे एते एते गहिकी जे चलि आब तऽ हमर होटल कते नीकसँ चलतै। आइ होतै मर्दाबा पैसा कमैने नीकसँ, जाइ छी, एकोटा पैसा नहि देबै आ सब पैसा लऽ लेबै। बाप रे बा, कते बड़का हमरा पर उपकार केलक बंठावा। बंठावा आबि कऽ जान बचेलक, नहि तऽ अखन सबमे ताला मारि मारि कऽ लऽ कऽ भागि गेली। हम कथी करितियै? हम तऽ बचि गेली से 1 लाख। एक दोसर गहिकी ओतऽ जखने मौगी रहलै भगाइए देली, जेंट्स रहलै तऽ खिएबी। हम एहन गलती कहियो नहि करबै गई तऽ आ गई। पहिले बाजी छोड़ी सबके देखने छलियै। ये माय गई, यई दीदी आ गई। आइ तऽ हम बड़े ये आइ बेसी पैसा होत भेल ना। पैसा के बात छोड़, भाग मना दे एगो बंठा भाई आबि कऽ जान बचा देलकौ, नहि तऽ अखन दुनू प्राणी जेल में प्रति चक्की पीसैत। कैला ये? कैला ये निया ये नी चल देखबै छी। कथी भेलिया? देखी देखी एते सामान खेलकै। हाँ। जब कुछ बिया पीलकै या नाश्ता सब खेलकै। हाँ। ओहि बीच में पंठा भाई आयल, हमरा नहि चलू पूछो। पंठा भाई गेल तऽ कहलकै कथी जे लड़की सबके पियबै है, पुलिस सबके जे पता चलि जाइ है ना जे लड़की सबके मौगी सबके पियबै है तऽ सीधा हाथ कड़ी लगा कऽ जेल में लऽ जाइ। ये माय ओ गे। पंठा बा बचा लेलकै, कहलकै कथी ये आँय? ओ 7-8 गो आयल छलियै से सब की ना? 7-8 गो नहि छलै, 4 गो लड़की छलै या एगो छौड़ा एलै एतनी टा के, ओ हमरा बुद्धि खोलि देलकै। पुलिस आके फोन करऽ लगलो, हम हबर हबर सबके भगा देलियै जम्मे के। ये my गे। जम्मे पी लेलकै। आइ आइ। हाँ। तऽ आयल छलियै तऽ खैबो पीबो करलकै या? रोस्ट खेलकै या मुरही चटनी बा सलाद आ पूरे बोतल सब देखै छियै खाली खाली है, जम्मे जम्मे है खाली देखै छियै। सब पी लेलकै या पी कऽ पुत छलैया एना एना करै छलैया। खूब हिले छलैया। हाँ। आ तब? तब वो मर्दबा एलैया, मर्दबा कहलकै जे छौड़ी के पियबै छै, पुलिसवा के फोन करबो तऽ तोरा जेल कऽ देतौ, थाना के वो पूरा थाना में तोरा चक्की पिसेतौ, होटल के बान बना देतौ। आइ आइ उ छोटका मर्दबा छलैया से की ना? हाँ हाँ। तुरंत माटी वाला कहाँ के और कोनो नहीं देखलिए या ओकरा सबके देखलिए रास्ता में जाय आ कहाँ कोई तिल भागल छलैया पी के, कते निक हंसते बैस जाय छलैया। सब एके साथे छलैया। हाँ कोई नहीं छलैया पीने, ओकरा सब बतियेबो करलिए या। गे my गे my गे कते रास के 17 से 50 के पीने छलैया। तऽ पैसा देला? एकोटा नहीं देलकै या। माटी वाला गाय my गाय my. बदल खसुआ कहाँ के तब तोरा के हमरा विश्वास नहीं होय हबा, पूरा दोकान लुटा के धऽ देलकै या। एकरा घर में कुछो नहीं छोड़बे हम। हम कहने चलिए हम की जाने गेलिए जे ई सब एक पेट कऽ के एलै या जमे खा लेलकै या, ओकरा कंठ ने कंठ गोला भऽ जाय, ओकरा मुँह ने बजर की पड़ै। आ तोरा दिमाग ने कथी भऽ जाय आँय? नहीं देखलही या? हम नहीं देखलियै, पछा खा लेलै या, सबसँ पछा गेलै या उछाल। हम सब बुझै छियौ, तू हमरा बिलटाबऽ के लगल छियौ, जते जब कर्जा बर्जा लेने छियै सब तू सधाही। तोर छिलियो कहाँ के? तू हमरा घाटा लगल लेबऽ, तू तीरा पैसा। अहाँके घरवाला ना, घरवाला कहवा के लायक ना हवा। हम तऽ अहाँके दोकान में सब दिन अबै छी ना। आँय? पियला बेसी लिअ, 4 गो लड़की छलियै या ओकरा मांस बियर देलकै या हमरा सबके पियर देलकै, बेलगा देलकै। हमरा तऽ दुनू अथी वाला जे सब दिन के ग्राहक है तकरा तू भगा देलिया आ ओइ छौरी मुगी के चक्कर में तू पड़ के दोकान लुटै लेगा। भौजी बड़ी प्यार से दै छलियै, आरो ले एकटा आरो आबि गेलै। कही ना हे ई छोरी के लाइन मारै छलैया। आरो चप्पल खाइबो। हाँ नहि। आरो चप्पल मारू मारू खाइ। हाँ जो जतेक तू पियली आ ना खियली से सब पैसा तऽ तीर हम से नहीं बुझै छी। हम केना तीरियै? मोर तो हम दोकान में मोर जो तू। एकटा बात आइ दिन से तोरा कर झगड़ा लगबै आबै छै बहुत समय। छा लेला ना। कही बासा अभी दुकाने दौरी छोड़ देबे, भरि दिन काम करवा होटल तऽ जूता का। नमस्कार। नमस्कार। सब गोटा के आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमन से मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै, जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनी के पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल जे केहन लगैया। आँय जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै? वीडियो के लाइक करब। हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ, हम कहबै कमेंट कऽ दू, आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। हाँ आ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब। हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहि बिसरब। हाँ। आ लाइक तऽ एक जरूर बनै है। आ काकी हमरा केला छोड़ देलियै? तोरा कोइला छोड़ देबा, तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै एकदम। यहाँ थी लाल है ना, यहाँ थी। आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God. हाँ। लाइक मारियो। हमरा केना छोड़ देलियै? हमरो तरफ से एक लाइक कर दियै। अहाँ तरफ से लाइक करतै कार्य भतै। आ एना कर, एना करू कहै छी, सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है। एकदम। हँ, तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।